अहाँ सब टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन थिकौ हैं। ई कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक सब संसार के बनावे वाला परमेश्वर के उद्देश्य के जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चल चली। ई उद्देश्य के संग हम वह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के सफल बनाबै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन एकटा बहुत गंभीर विषय के लऽ कऽ उपस्थित छी। कनि ध्यान देबैक, बहुत गंभीर। हम बहुत गंभीर कहलहुँ तेकर मतलब सत अर्थ में बहुत गंभीर अछि, किएक तऽ एहि बातक ऊपर सम्पूर्ण संसार में आजुक युग में बहस छिड़ल अछि। आ राजा सुलेमान एहि बातक एहि खोजके बहुत पहिनहिए अर्थात आजूसँ लगभग 3000 बरख पहिनहिए एहि बातक कोशिश कयने छलाह कि मनुख एहि बातमे शान्ति पाबि सकैत छथि। ओ थिक धर्म। अहाँ कनि सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ लोक धर्ममे आजुक युगमे शान्ति प्राप्तिके उपाय खोजि रहल छथि आ धर्मक अर्थ लोक गलत रीतिसँ लगाबैत छथि। अर्थात एहि शब्दक की वास्तविक अर्थ अछि तकर बुझबाक प्रयास नहि कऽ कऽ लोक अन्यथाक दिस जाइत छथि। एहि बातक प्रयास एहिठाम अर्थात पवित्र पोथी बाइबिलमे राजा सुलेमान कऽ रहल छथि। अपन प्रभुक प्रेरणासँ ओ एहि बातक हमरा सब गोटेके बता रहल छथि। की अहाँ जानैत छी जे धर्म अपना आपमे सबसँ बेसी आदमीके मांग करैत अछि? ध्यान दियौक, की अहाँ जानैत छी एहि बातक जे धर्म अपना आपमे सबसँ बेसी आदमीके मांग करैत अछि, सबसँ बेसी मनुखक मांग करैत अछि। दुनियाक आर सबटा बातसँ बेसी अहाँके ओहि धर्मक ऊपर विचार करियौक जे धर्म दुनियामे सबसँ बेसी धर्मक उपाय खोजैत छथि। अपन देशक जँ अहाँ उदाहरण लऽ कऽ देखबैक तऽ पायब ई बात हमरो सभक देशमे बहुत व्यापक रूपमे अछि, मुदा हमरा सब एहि विषय वस्तुके कनेक गलत अर्थ लगाबैत छी आ तकरा नहि बुझैत छी। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि सही बात तऽ इएह थिक कि प्रभु परमेश्वरक वाणीके अहाँ सुनियौक, तकरा अपन जिनगीमे ग्रहण करियौक आ तकर आचरण करियौक, जाहिसँ अहाँके देख कऽ दोसरो लोक सीखैक कि देखियौ सही अर्थमे सही धर्मी मनुख कोना के संसारमे जियैत छथि। आ नहि जँ अहाँ गलत आचरण करनाइ आरम्भ कऽ देबैक, धर्मक जिम्मेवारीके अहाँ बिसरा देबैक, तहन अहीँके कारणे समाजमे, अहीँके कारणे देशमे, अहीँके कारणे अहाँके परिवारमे झगड़ा झंझट आरम्भ भऽ जायत। परमेश्वरक वचन झगड़ा झंझट कराबऽवला नहि, परमेश्वरक वचन अशान्ति पसारऽवला नहि, परमेश्वरक वचन मनुखक दुःख देबाक लेल नहि, मुदा परमेश्वरक वचन एहि दुआरे संसारमे आयल छल कि मनुख शान्ति पाबैक आर खूब शान्ति पाबैक, बहुतायत के शान्ति पाबैक। एहिमे कोनो विशेष देशक लोक सम्मिलित नहि छथि, एहिमे कोनो विशेष जातिके लोक सम्मिलित नहि छथि, एहिमे सम्पूर्ण मनुख जातिके फायदाके बात कयल गेल अछि। अर्थात एहिमे सब केओ छथि। अहाँ कतहु रहू, अहाँ कतहुके थिकहुँ हेँ, एहिसँ कोनो मतलब नहि थिक। हमर मित्रवर, हमरा सभक अपन प्रभुक संगे ध्यान दियौक, हमरा सभक अपन प्रभुक संगे अर्थात यीशु मसीहक संगे रहबाक अछि। एहिसँ बेसी संतोख आर कोनो बातसँ नहि हैत, किएक तऽ राजा सुलेमान एहि बातक एहिठाम विचार कऽ रहल छथि कि जँ मनुख केओ एहन छथि जे धार्मिक काजक कऽ रहल छथि आ प्रभुसँ हुनका प्रेम नहि छनि, एकर मतलब इएह भेलै कि ओ सही अर्थमे अपन परमेश्वरके, अपन सृजनहाराके प्राप्त नहि कयने छथि, हुनका नहि चिन्हने छथि आर हुनक सामर्थ्यके अखन धरि नहि बुझने छथि। ई व्यक्तिगत बात अछि। ध्यान देबैक, जेना हम आरम्भेमे बाजने छलहुँ हेँ कि आजुक दिन हमरा सब बहुत गम्भीर विषयके ऊपर चर्चा कऽ रहल छी, मनन कऽ रहल छी, अध्ययन कऽ रहल छी। ओ बाजैत छथि कि ई बात मनुखके व्यक्तिगत होइत अछि, अपन होइत अछि। प्रभु यीशु मसीहसँ रिश्ता, प्रभु यीशु मसीहसँ सम्बन्ध अहाँके व्यक्तिगत हैत, कोनो पारिवारिक नहि हैत, कोनो सांसारिक नहि हैत, कोनो गाम भरक नहि हैत, मुदा अहाँके सम्बन्ध व्यक्तिगत हैत। तहने अहाँ धर्मक सही अर्थक बुझि सकैत छी, अन्यथा धर्मक अर्थक लोक गलत लगाबैत छथिन। और एहि कारणे हमरा लोकनि देखैत छी कि सम्पूर्ण संसारमे बहुत ठाम बहुत अनर्थकारी बात सब भऽ रहल अछि, जे हम बजनाइ उचित नहि बुझैत छी। अहाँ सब एहि बातक खूब नीक जकाँ जानैत छी, किएक तऽ धर्म मनुखक बहुत बातमे कमजोर कऽ दैत अछि। और कथा एहि तरह आरम्भ भऽ जाइत अछि कि जे अहाँक उद्धारकर्ता छथि अर्थात प्रभु यीशु मसीह, हुनका बिसरा कऽ लोक लोकाचारीमे रहैत छथि आ लोक लोकाचारीके धर्म बुझनाइ आरम्भ कऽ दैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे अहाँके जन्म देने छथि, जिनका कारणे एहि संसारमे अहाँ एहि संसारमे अपन मायके गर्भसँ आयल छी, तकर अर्थक आ तकर वास्तविकताके बिसरा कऽ लोक अनर्थकारी बातमे लागि जाइत छथि। आर एहि कारणे बहुत झगड़ा झंझट समाजक अन्दर होइत रहैत अछि। अपना देशमे तऽ ई बात खूब बढ़ि चढ़ि कऽ अछि। तहन हमरा सबके एकटा परम कर्तव्य अछि, दायित्व अछि अपन देशक नागरिक होयबाक कारणे कि हमरा सब अपन देशक लेल मिलजुल कऽ प्रार्थना करी कि हे प्रभु, हमर देशमे अहाँ शान्ति आनि दिअ, हे प्रभु हमर देशक ऊपर अहाँके नजर होइक, हे प्रभु हमर देशक लोकक मनक अहाँ शान्त कऽ दियौक, जाहिसँ हमरा सब एक दोसर गोटेके अपन भाय बुझि कऽ, ध्यान दियौक, अपन सहोदर भाय बुझि कऽ एक दोसर गोटेके संगे प्रेम करी, ओ केओ किएक नहि रहैक। अहाँ बुझि गेल हेबै जे हम की बाजऽ चाहैत छी। अर्थात ओ कोनो विश्वासमे छथि एहिसँ मतलब नहि, मुदा हुनका लेल हमर कर्तव्य अछि हुनका लेल प्रार्थना करनाइ। आ जँ अहाँ ई काज नहि कऽ रहलहुँ हेँ तऽ हम बाजब कि सत अर्थमे अहाँ अखन धरि यीशु मसीहके नहि चिन्हने छी, किएक तऽ यीशु मसीहके इएह उद्देश्य रहनि। एहि कारणे प्रभु यीशु मसीहके अवतरण एहि संसारमे भेलै रहनि कि सम्पूर्ण मनुख जातिमे यीशुके प्रेम, परमेश्वरके प्रेम, हुनक उद्धारक समाद पहुँचैके, जाहिसँ सभक मन शान्त भऽ जाइक। मुदा एहिठाम सुलेमान बाजि रहल छथि कि मनुख एहि तरहक बातक कऽ कऽ, एहि तरहक आचरणक कऽ कऽ ओ शान्ति प्राप्त कऽ सकैत छथि, सन्तुष्टि प्राप्ति कऽ सकैत छथि। ओ छल लोकाचारी, वएह लोकाचारीक ओ धर्मक नाम दऽ दैत छथिन। आब जे किछु होइक, मुदा सुलेमानके एहि बातसँ शान्ति नहि भेटलनि। हमरा लोकनि जानैत छी कि सुलेमान अखन खोज कऽ रहल छथि। ओ अपन ज्ञानसँ, जे ज्ञान हुनका भेटल छनि, ओहि ज्ञानक माध्यमसँ ओ कोशिश कऽ रहल छथि कि मनुख एहि कारणे स्वयंके सन्तुष्ट कऽ सकैछ। बाजल गेल अछि जे ओ बड्ड अजीब अछि आर ओ बड्ड खराब सेहो अछि। ई बात बड्ड दुखदायी सेहो अछि। स्वार्थी जिनगीके व्यर्थता। अब हमरा लोकनि देखैत छी कि स्वार्थी जिनगीके व्यर्थता अर्थात स्वार्थी जिनगीके अनर्गल बात। आब तऽ सोच भऽ गेल, स्वार्थी जिनगीके अनर्गल बात। जहन अहाँ परमेश्वरक भवनमे जाउ तहन सावधानीसँ चलब, सुनबाक लेल लगमे जायब आर एहि बातक बलिदानक चढ़ाउ जे नीक अछि, किएक तऽ ओ नहि जानैत छथि जे ओ खराबक कऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मनुखके ई इच्छा छनि कि ओ परमेश्वरक भवनमे जायक, अहाँ जरूर जाउ। मनुखक इच्छा छनि कि ओ परमेश्वरक जानैक, जरूर जानियौक। मनुखक ई तीव्र इच्छा छनि कि कोनाक शान्ति प्राप्त करी आ संसारमे कोनाक शान्ति व्याप्त हुएक, जरूर एहि बातक प्रयास करियौक। एहिठाम राजा सुलेमान विचार कऽ रहल छथि आ बता रहल छथि कि बिनु प्रभु यीशु मसीहके शान्तिके एहि संसारमे शान्ति नहि आबि सकैछ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीह शान्तिके राजकुमार बनि कऽ एहि संसारमे पठाओल गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि यशायाके पोथी तकर 9 अध्यायमे देखैत छी। ओतऽ बतायल गेल अछि कि ओ शान्तिक राजकुमार छथि। पिता परमेश्वर हुनका शान्तिक राजकुमार बना कऽ एहि संसारमे पठौने छथि। हम अहाँके एकटा बात कहब, जे केओ सत्य हृदयसँ प्रभु यीशु मसीहके अपन शान्तिक राजकुमार ग्रहण कयने छथि, हुनका मनमे, हुनका जिनगीमे अथाह शान्ति छनि। एहन बहुत लोकक हम जानैत छी। अहूँके बीचमे सँ एहन बहुत लोक छथि जे हमरा एहिठाम पाती लिख कऽ एहि बातक गवाही देने छथि कि जहियासँ हम प्रभु यीशु मसीहके माननाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ, हमर हृदयमे, हमर मोनमे, हमर घरमे, हमर परिवारमे अथाह शान्ति आबि गेल अछि। एना तऽ हम गरीबी छी, मुदा अथाह शान्तिके अनुभव करैत छी। शान्तिके बिनु जिनगी निरर्थक भऽ जायत, शान्तिके बिनु जिनगी अकारथ भऽ जायत। तहन जिनगीके अकारथ भेनाइ सँ नीक अछि कि अहाँ अपन जिनगीके शान्तिके दिस लऽ जाउ। सभोपदेशकक पोथी 5 अध्याय तकर 1 पद एहि बातक ऊपर जोर दऽ रहल अछि कि अहाँके कोना अपन परमेश्वरक सन्मुखमे जेबाक अछि। मुदा जँ अहाँ परमेश्वरक वचनक अनुसार कऽ रहल छी तऽ बड उचित अछि आर ओ अहाँके परमेश्वरक उद्धारक लग लऽ जाइत अछि। सुलेमान धर्मी होयबाक प्रयास कऽ रहल छथि, बहुत बातमे उचित नहि लागैत अछि, किएक तऽ हुनक मन अखन 2 ठाम अछि, अर्थात एक पैर एम्हर आ दोसर पैर ओम्हर। ओ मन्दिर तऽ जाइत छथि, मुदा ओतऽ हुनक अवस्था बड सामान्य नहि रहैत छनि, किएक तऽ मुखके ओ बन्द कऽ के राखैत छथि आर खोजबीन कऽ रहल छथि कि एहिठाम आबि कऽ कोना कऽ मनुख शान्ति पाबि सकै छै। मुदा परमेश्वरक वचनमे जे अहाँके परमेश्वरक लग अनताह, अपना आपके धर्मक आडम्बरमे नहि आनि कऽ, मुदा सत्य हृदयसँ प्रभुके परमेश्वरक अपना हृदयमे स्वीकार करबाक अछि। किएक तऽ हमरा लोकनि बहुत बेर ओतेक आडम्बर करनाइ शुरू कऽ दैत छी, आरम्भ कऽ दैत छी जे मनुखके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि। एहि तरहक ज्ञान, एहि तरहक ज्ञानक बात हमरा लोकनि देखैत रहैत छी, हमरा लोकनि सुनैत आ बुझैत रहैत छी। कथा करऽमे शीघ्रता नहि करब, ध्यान दियौ, कथा करऽमे शीघ्रता नहि करब आ नहि अपना मोनमे कोनो बात शीघ्रतामे, उतावलापनमे परमेश्वरक सन्मुखमे निकालब, किएक तऽ परमेश्वर स्वर्गमे छथि आर अहाँ धरती पर छी। एहि दुआरे अहाँके कथा कनिके होइक। एहि तरह एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजा सुलेमान परमेश्वरक पवित्र वचनसँ मनुख जातिके सावधान कऽ रहल छथि। एहिठाम चुनौती अछि जे कोनो बातक निर्णय भावनात्मक नहि रहबाक चाही। ध्यान दियौक, कोनो बातक जँ अहाँ निर्णय लऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँके निर्णय भावनात्मक नहि रहबाक चाही, मुदा अहाँके निर्णय धरती पर ठाढ़ भऽ कऽ, अर्थात व्यवहारिक रूपे अहाँ निर्णय लियौक, जाहिसँ अहाँके एहि बातक लेल पछतावा नहि होइक कि अहाँ कोनो गलती कऽ देलहुँ हेँ। यह थिक नीक आचरण, आ एहि आचरणक अहाँ तहने कऽ सकैत छी जहन अहाँक जिनगीमे प्रभु यीशु मसीह छथि। आ जँ अहाँक जिनगीमे प्रभु यीशु मसीह नहि छथि तऽ अहाँ एहि बातक नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ ज्ञानक भण्डार परमेश्वर छथि। जाबे धरि अहाँक लग ज्ञानक भण्डार नहि रहत, अहाँ स्वयंमे किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। अहाँ स्वयंके लिखित रूपमे एहि बातक प्रमाणित सेहो नहि कऽ सकैत छी कि अहाँ परमेश्वरक चरणमे छी, अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ, आर जेना प्रभु यीशु मसीह बाजने छथि, अहाँ हुनक नियमक अनुसार, अहाँ हुनक काजक अनुसार, अहाँ हुनक वचनक अनुसार चलि रहलहुँ हेँ। हमरा लोकनि एहि बातक जानैत छी। मत्तीक रचल सुसमाचार तकर 7 अध्यायमे ओ बतौने छथि कि अहाँ जहन हमर खोज करब तहने हम अहाँके भेटब, किएक तऽ अहाँ जँ खोज नहि करब तऽ हम अहाँ कोना भेटब। एहि बातक हमरा लोकनि अरमायाके पोथीमे सेहो देखैत छी। जरमयाके पोथीमे सेहो बताओल गेल अछि कि जँ अहाँ परमेश्वरक खोज करबनि तहने ओ अहाँ खोज करताह, आ जँ अहाँ हुनक खोज करनाइ छोड़ि देबनि तऽ परमेश्वर सेहो छोड़ि देताह। हमर मित्रवर, सुलेमान मात्र एकटा मनुख नहि, मुदा ओ खोजबीन करऽवला एकटा विशिष्ट मनुख छलाह जे एहि रीतिसँ संतोख प्राप्तिक उपाय खोजि रहल छथि। कि मनुख एहि संसारमे सांसारिक लोकाचारीक कऽ कऽ, ओहि लोकाचारीक ओ नाम धर्म देने छथिन, कि धर्मक आचरण कऽ कऽ कि मनुख शान्ति प्राप्त कऽ सकै छै, हुनका शान्ति भेटतनि? तहन ओ आगाँ कहै छथि कालान्तरमे कि मनुख कहियो एहि तरहक बातक कऽ कऽ ओ शान्ति प्राप्त नहि कऽ सकैत छथि। जाबे धरि मण्डलीमे संतोख नहि आबत, परमेश्वरक वचन नहि आबत, कहियो अहाँक मण्डलीमे शान्ति नहि हैत, कहियो सन्तोख नहि हैत। यीशु मसीह एहिठाम बाजि रहल छथिन कि मसीहसँ प्रेमसँ, दोसर गपमे कि मसीहसँ जे अहाँ प्रेम कऽ रहल छी ओहि मसीहके प्रेमसँ अपन मण्डलीके एक एक मनुखक हृदयके भरि दियौक, जाहिसँ हुनका मनमे जँ केकरो प्रति स्वार्थ छनि, केकरो प्रति घृणा छनि, केकरो प्रति ईर्ष्या छनि, केकरो प्रति डाह छनि, ओ सभटा खतम भऽ जाइक। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि केकरो प्रति ईर्ष्या, केकरो प्रति घृणा, केकरो प्रति डाह नहि राखियौक, किएक तऽ एहि बातक कारणे हमर समाज, हमर गाम, हमर दुनिया खराब भेल जा रहल अछि। हमरा सबके सेहो काज अछि कि हमरा सब एहि बातक दिस ध्यान राखिक कि परमेश्वरक पवित्र ज्ञान लोकक लग पहुँचेक आर लोक परमेश्वरक महिमाके खूब अधिकाई के साथ अपन जिंदगी में ग्रहण करिक। सभोपदेशक पोथी 5 अध्याय के 3 पद जँ अहाँ पढ़बै तऽ अहाँ स्वयं एहि बातक बुझि सकै छी, ओतऽ एहि बातक सत्यापन कयल गेल छैक। किएक तऽ जेना काजके अधिकताके कारणे अपना देखल जाइत अछि, ओहि तरह बहुत बातक बाजऽवला मूर्ख ठहरैत छथि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हँ सभोपदेशकक पोथी 5 अध्याय के 3 पद कि मानि लियौ अहाँके ऊपर काज बहुत अछि, काजक भार बहुत भऽ गेल अछि, तऽ कामके बेसी अधिकताके कारणे, बेसी भार भेलाके कारणे अहाँ एम्हर ओम्हर अपन मनोक लऽ जा सकलहुँ हेँ, तैँ नीक इएह हैत कि अहाँ बेसी नहि बाजियौ। किएक तऽ प्रार्थना भवनमे मण्डलीमे बहुत बातक बाजल गेनाइ उचित नहि, मुदा वएह बातक बजनाइ उचित अछि जाहि बातमे परमेश्वरक आनन्द भेटैत छनि, परमेश्वरक सुखी भेटैत छनि, परमेश्वर आनन्दित होइत छथि आ हुनक हृदयके शान्ति भेटैत छनि अहाँक वचनक कारणे। अर्थात जहन अहाँ नीक बाजैत छी तऽ परमेश्वरके खूब नीक लागैत छनि कि हँ, हमर धियापुता आब हमर बातक बजनाइ आरम्भ कऽ देने छथि। ई एक तरहक शान्ति प्रभुक वचन अछि। दोसर तरह हम एहि लोक बातक देख सकैत छी कि अहाँक बातक सुनि कऽ प्रभु बड आनन्दित सेहो होइत छथि। जहन अहाँ परमेश्वरक लेल खूब नीक काज कऽ रहल छी तऽ किएक परमेश्वर अहाँक बिसरा देथिन? स्मरण राखब, ओ कहियो नहि तऽ अहाँक बिसरथिन, नहि ओ कहियो अहाँके छोड़ि देथिन आ नहि कहियो अहाँ अधलोकक जिंदगीमे जाय देथिन। ई परमेश्वरक वचन छनि, ई परमेश्वरक वाचा छनि, ई परमेश्वरक वादा छनि। जहन अहाँ परमेश्वरक लेल मन्नत मानी तहन तकरा पूरा करऽमे देरी नहि करब, किएक तऽ ओ मूर्खसँ प्रश्न नहि होइत छथि। आ जे मन्नत अहाँ मानलहुँ हेँ तकरा पूरा करब। एहि बातक अहाँ एहिठाम सभोपदेशकक पोथी 5 अध्याय के 4 पद में देख सकैत छी। आउ अहाँके लेल हम एक बेर पढ़ि रहलहुँ हेँ, कने हमरा संगे अहूँ देखियौ। जहन अहाँ परमेश्वरक लेल मन्नत मानी तहन तकरा पूरा करऽ में देरी नहि करबीक, किएक तो मूर्खसँ प्रसन्न नहि होइत छथि। आ जे मन्नत अहाँ मानलहुँ हेँ तकरा पूरा करब, तकरा बिसारब नहि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 4 पद में देखलहुँ हेँ। आगाँ नहि जाउ जाबे धरि प्रभुक संगे अहाँक मिथ्यावादी विशालता नहि मिटल अछि। ध्यान दियौक, अहाँ आगाँ नहि जाउ जाबे धरि प्रभुक संगे अहाँक मिथ्यावादी विशालता मिटल नहि अछि। अहाँ मिथ्यावादी विशालता पर लागल छी, अहाँ मिथ्यावादी बातक कऽ रहल छी, तहन अहाँ आगाँ बढ़ि कऽ की करब? परमेश्वरसँ किछु अहाँ प्राप्त नहि करबीक, किएक तऽ हुनका एहि बातक खूब जानकारी छनि कि अहाँ की कऽ रहल छी। विशेष कऽ कऽ हम आजुक दिनमे अपन युवा भाइ बहिनीके कहै छियनि कि अखन अहाँ युवा वर्गमे छी, युवा पीढ़ीके लोक छी, अहाँके ऊपर बहुत किछु निर्भर करैत अछि समाजके, गामके, देशके। तहन अहाँ जँ आगाँ जाय चाहैत छी, खूब नीक जकाँ आगाँ जाउ। जँ अहाँ आगाँ बढ़ऽ चाहैत छी, खूब बढ़ि जाउ। जँ अहाँ अपन जिनगीमे बहुत बात करऽ चाहैत छी तऽ अहाँ खूब करू, अहाँ कऽ सकैत छी। मुदा परमेश्वरक वचन कहैत अछि कि अहाँके हृदयमे, अहाँके मोनमे परमेश्वरक वचन रहबाक चाही, परमेश्वरक आज्ञा रहबाक चाही, परमेश्वरक सबटा बातक सिखौनाइ आ सिखनाइ रहबाक चाही। किएक तऽ परमेश्वर अहाँक मदद करबाक लेल तैयार ठाढ़ छथि। ध्यान दियौक, किएक तऽ परमेश्वर अहाँक मदद करबाक लेल तैयार भऽ कऽ ठाढ़ छथिन। बहुत किछु निर्भर करैत अछि जे अहाँ अपन विचारधाराके कोना कऽ नीक तरहसँ परिष्कृत करैत छी, अर्थात साफ सुथरा करैत छी, तकरा धोइ दैत छी। लैबे व्यवस्थाक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक सिखलहुँ हेँ कि जँ अहाँ मन्नत मांगी तऽ तकरा पूरा करियौक। यहोवा मूसासँ कहलनि, अर्थात परमेश्वर मूसासँ कहलखिन, इस्राएलीसँ बाजू जे जहन केओ मनुख एकटा विशेष मन्नत मांगैक तऽ यहोवाक लेल ओ सम्मतिक लेल द्वारा हुनका मूल्यांकन कोनो तरहे कयल जाइक। एहि बातक हमरा लोकनि लैबे व्यवस्थाक पोथी 1 अध्यायमे देखलहुँ हेँ आ तकरा बाद 27 अध्यायके 1 आ 2 पदमे अहाँ देख सकैत छी। आ जँ अहाँ विश्वासी छलहुँ हेँ, जँ अहाँ परमेश्वर पर विश्वास राखैत छी तऽ परमेश्वरसँ जे मन्नत अहाँ मांगलहुँ हेँ, हे प्रभु हम अहाँके लेल ई करब, हे प्रभु हम अहाँके लेल ओ कऽ देब, तऽ जरूर ओहि बातके पूरा करबाक प्रयास करियौक। परमेश्वर अहाँके मदद करता आओर अहाँ ओहि बातके कऽ सकलहुँ हेँ। तैँ एहि तरहसँ ओ कहने छथिन, इसराइलीसँ बाजियौक जे जहन केओ मनुख एकटा विशेष मन्नत मांगैक तऽ यहोवाक लेल सम्मति लोकक द्वारा हुनक मूल्यांकन कोन तरह कयल जाइक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि अहाँक सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक संगे व्यक्तिगत रहबाक चाही। व्यक्तिगत सम्बन्ध प्रभुक संगे रखनाइ बड उचित अछि। पवित्र पोथीक एकटा महान विद्वान अर्थात पवित्र पोथी बाइबलक एकटा महान जानकार प्रभुक भक्त बाजैत छथि कि अहाँक अपन व्यक्तिगत सम्बन्ध जँ प्रभु यीशु मसीहक संगे अखन धरि ठीक नहि भेल अछि तऽ तकरा सबसँ पहिने ठीक कऽ दियौक। भऽ सकैछ कि अहाँ विद्वान हैब, भऽ सकैछ कि अहाँ महाज्ञानी होयब, भऽ सकैछ कि अहाँ महाप्रतापी राजा होयब, एहिके बादो सबसँ पहिने नीक काज इएह हैत अहाँके हितमे कि अहाँ अपन व्यक्तिगत सम्बन्ध अपन उद्धारकर्ता अपन यीशु मसीहक संगे ठीक कऽ लियौक। मन्नत मानि कऽ तकरा पूरा नहि करबाक अपेक्षा मन्नतक नहि माननाइ ठीक अछि। मानि लियौ जँ अहाँ कोनो बातक लेल मन्नत मांगलियैक तऽ तकरा पूरा कऽ दियौक जतेक शीघ्रतामे होइक। आ अहूसँ नीक इएह हैत कि अहाँ मन्नत मांगबे नहि करियौक जँ अहाँ पूरा करऽमे स्वयंके अक्षम बुझैत छी। अहाँक मुख अहाँसँ पाप नहि कराबैक आओर परमेश्वरक सनेस वाहकक सन्मुखमे नहि बाजियौक जे ई भूलसँ भऽ गेल। परमेश्वर अहाँक बोलीके कारणे किएक क्रोधित होइताह आओर अहाँक हाथक काजक नाश करैक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी सभोपदेशकक पोथी तकर 5 अध्याय 5 आ 6 पद, किएक तऽ आजुक दिन हमरा सब एहि अध्यायके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। एखन धरि हमरा सब 6 पद धरि पहुँच गेल छी। मन्नत मानलाक बाद हमरा सब अहाँक नहि कहबाक चाही, अर्थात अपन अधिकारक नहि बुझबाक चाही, मुदा ई अधिकार प्रभुक छनि और अहाँ अधिकार हुनके दऽ दियौक आ मन्नत शीघ्रातिशीघ्र पूरा करऽमे स्वयंके लगा दियौक। एहन बहुत लोक छथि जे एहि बातक जानैत छथि। तैँ प्रभुक लगमे ठाढ़ रहलाक बाद अहाँ एहि बातक आवश्यकताके बुझि जेबै कि प्रभु कोन तरह चाहैत छथि कि अहाँके जिंदगीमे काज करी। एहि तरह सुलेमान बता रहल छथिन कि जँ अहाँ कोनो बातक करबाक प्रयास कऽ रहलहुँ हेँ तऽ बड़ सावधानीके साथ अहाँ ओहि बातक करियौ, किएक तऽ अहाँके एक एक बात प्रभु परमेश्वर सुनैत छथि, अहाँके एक एक काजक ओ देखैत छथि। सभोपदेशकक पोथी 5 अध्यायके 7 पद। किएक तऽ बहुत सपनामे आ बहुत शब्दमे व्यर्थता अछि। एहिसँ नीक अछि जे अहाँ परमेश्वरक भय मानू। आब अहाँसँ हमर विदा होइके बेरा आजुक दिन भऽ गेल। हमरा विदा दिअ। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहै छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।